गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। 12म दिन के कथा है बाल बसंत के। आइए अहाँके दही फाटऽ वाला चनाइ बोर्छ के कथा भऽ जायत। दोसर कथा आब बीच में एक दिन रंग छै, 13 पूजा छै, तऽ 13 दिन में सब कथा सम्पन्न करऽ पड़तै। बाल बसंत के कथा दै छी से सुनू। एकटा ब्राह्मण रहथिन, हुनका 3टा पुतहु रहनि। ओ हुनकर जे सास रहथिन से बड्ड बदमाश रहथिन। 2टा पुतहुके बड्ड मानथिन जे दहेज लऽ के आयल रहथिन, आ तेसर पुतहुके नहि मानथिन, हुनका बड्ड दुख देथिन। ई देखि कऽ ब्राह्मणीके बेटी बड्ड दुखी रहथिन। एक दिन हुनका 1 मासके बच्चा रहनि पेटमे। सास कहलखिन, घरवलाके कहलखिन, यौ हमरा खीर पूरी बड्ड मोन करैए खाय लए। कहलखिन खीर पूरी मोन करैए खाय लए, हम कोन उपाय करू? कहलखिन हम अपना मायके कहै छियै, हमर माय खीर पूरी कहीं बना देत। कहलखिन कहियौ ने, हमरा बड्ड मोन करैए खीर पूरी खाय लए। अपना मायके कहलखिन, गे माय हमरा बड्ड मोन करैए खीर पूरी खाय लए। हुनकर माय समझि गेलनि जे हमरा पुतहुके मोन करैए खीर पूरी खाय लए, ताहि लऽ कऽ हमर बेटा कहैए जे हमरा खीर पूरी बना दे। कहलखिन अच्छा ठीक छै, जे गे माय हम अपन पियाइ हमरा भेज दी हमरा कनियाके हाथसँ। कहलखिन अच्छा ठीक छै। कनियाके देलखिन खीर पूरी बना कऽ। कहलखिन जाउ हमरा बेटाके दऽ आउ एतऽ पर पनपियाइ लऽ कऽ। आ हमरा जाइसँ पहिले हुनका जी पर कार कौआ लिख देलखिन। कहलखिन कि से जाउ हमरा बेटाके पनपियाइ दऽ कऽ आयब, तखन हम जी परके कार कौआ देखा कऽ तखन अहाँ कुल्ला करब। कहलखिन ठीक छै। गेलखिन पनपियाइ लऽ कऽ। कहलखिन जाउ अहाँ ई खा लिअ। कहलखिन हम कोना खा लिअ, अहाँ कनि खा लिअ तब हम खायब। अहाँके माय हमरा जी पर कार कौआ लिख देने, हम कोना खायब? कहलखिन ठीक छै, जे अहाँ नहि खायब तऽ हमरा मायके जाकऽ कार कौआ देखा दियौ, आ तकर बाद अहाँ मुँह धो कऽ आयब तखन अहाँ से खा लेब। कहलखिन ठीक छै। पलासक पातमे ओहिठमन माथी नागके मनियाइ रहै, पलासक पातमे लपेट कऽ धऽ देलखिन खीर पूरी। आ गेलखिन सासके देखा कऽ एलखिन, आ तखन देखऽ गेलखिन तऽ सबटा खीर पूरी केओ खा लेने रहनि। सबटा ओहिमे नागिन रहथिन से गरुआरि, सबटा खीर पूरी खा लेने रहथिन। 1 लोटा पानि लऽ कऽ बेचारी आयल रहथि। कहलखिन आशा भेल निराशा, कंकर भेल पलास, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। ई बात 3 बेर कहि कऽ पानि पलटि देलखिन आ कहलखिन देखियौ कखनो नीक शब्द अहाँ जरूर ओकरा करब, ककरो अधलाह बात नहि कहबै, अधलाह बात नहि बाजब। हुनकर खीरो पूरी खा लेलखिन तऽ गारि नहि पढ़लखिन। आइ काल्हिके लोक रहितै मारि गारि पढ़ितै, गारि नहि पढ़लखिन। जाकऽ फेर कनि दिनके बाद नागिनके पेटसँ नागिनके बच्चा भेलनि, बाल बसंत नाम ओहि बच्चाके पड़ल। ओ बच्चा की केलखिन, धरहरसँ निकलि कऽ बाहर एलखिन। हुनका सब चरवाहा बखेहारऽ लगलनि। ओ ब्राह्मणीके बेटी जे रहथिन से बर्तन धोइत रहथिन, ओ पुतहु हुनका नुका लेलखिन। जहन अयलै चरवाहा सब कहलखिन कि से एहि दऽ कऽ देखलहुँ अहाँ जाइत एकटा साँपके पोआके? कहलखिन नहि नहि देखलहुँ हँ। ओकरा लाबि कऽ घरमे कनि दूध पिया कऽ, सासु बड्ड मारलखिन ओहि दूध ला पिया कऽ पुछलखिन अहाँ सब के छी? कहलखिन हम बाल बसंत छी। कहलखिन अहाँ मांगू, हमरा आइ जान बचेलहुँ हँ, मांगू अहाँ की मङ्गै छी से? कहलखिन हम किछु नहि मङ्गै छी, हम 4 दिनके नैहर मङ्गै छी, हमरा नैहर नहि, हमरा सास बड्ड दुख दैए। कहलखिन अहाँ चिन्ता जुनि करू, हम 4 दिन अहाँके बजाबऽ लए आयब भाय बहिनके। कहलखिन ठीक छै। बाल बसंतन घर गेलखिन तऽ ओ नहि खाथिन नहि पीथिन, किछु नहि करथिन, एकदमसँ उदास भऽ कऽ सुति रहलखिन। माय एलनि, बौआ दूध किया नहि पीबै छी, हमरा सङ्ग सत करू। कहलखिन अहाँके सङ्ग हम कोन सत करू? कहलखिन नहि हमरा सङ्ग सत करू। एक सत दोसर सत तेसर सत जे दिन करे 80 कुंड नरकमे पड़े। बताउ की कहै छी? हम अहाँके इएह कहै छी जे हमरा ब्राह्मणीके बेटी आइ जान बचेलक, नहि तऽ आइ हम मरि जैतहुँ, चरवाहा सब आइ हमरा मारि देतौ। हुनका पुछलियै की मङ्गै छी? तऽ हमरा कहलथि तऽ 4 दिनके नैहर। अहाँ सबगोटा मनुखक रूप धारण कऽ लिअ आ हुनका हम बजा कऽ लबै छी, 4 दिनके अहाँ हुनका नैहर पूरा देबनि। कहलखिन बौआ हमरा ओहि लए किछु नहि अइ, अहाँके जे बाप अइ से मनुखक रूप नहि धारण करत, कथला हुनका मनुखकसँ दुश्मनी छनि। कहलखिन दुश्मनी छनि चाहे किछु छनि, 4 दिनके लेल तऽ हमरा बहिनके लेल अहाँ सबके मनुखक रूप धारण करहे पड़त। कहलखिन ए मस्त। हुनकर बाप नहि केलखिन, बदललखिन बासुकीनाग। एम्हर सब जे छथिन से मनुखक रूप धारण कऽ लेलखिन, मनुखक रूप धारण कऽ लेलखिन आ गेलखिन बहिनके ओहिठमन। बाल बसंत एकदम बड़ सुन्दर सुन्दर बनि कऽ गेलखिन आ बहिन लगमे कहलखिन बहिन चलू आब नैहर अहाँ। हुनकर सास कहै छथिन हे कतऽ जेतै? ओकर गोबर करनी चिपर पत्नी नौरीन खबासनी बनेने रहथिन ओहि पुतहुके। कहथिन आब चलि जाता, काज के करत? कहलखिन हम नहि जनै छी किछु, 4 दिन हमरा बहिनके जाय दे। कहलखिन अहाँ भाय कतऽसँ भऽ गेलियै? कहलखिन जहिया हमर बहिन आयल 12 साल पहिले तहिये हम जन्म लेलहुँ, आइ हम बहिनके लेबऽ एलहुँ हँ। कहलखिन घरवला कहलखिन कि जा दही। गेलनि जाइत जाइत गेलखिन, एकटा धरहर रहनि बड़का उँचगर, ओहिमे एते मोटके मनियार, ओहिमे 3 गोटा घुसि गेलखिन। घुसि गेलखिन। गेलखिन अन्दर तऽ कोठा कोठसार, हाथी हथसार, घोड़ा घोड़सार, सबटा किछुके कमी नहि रहनि। आब रङ्ग रङ्गके चीज। सवासनी नाम रहनि हुनकर, सवासनी। ओहि ब्राह्मणी बेटीके नाम रहनि सुवासिनी। सुवासिनी अपन बड़ सुन्दरसँ खाना पीना बनबैत, सब चीज करैत, मार पसबैत, सब किछु करैत। बेटीके सिखा देलखिन के बौआ से एना जे रहै छौ साँप एना कऽ कऽ केने, ओहिपर तो दीप नहि धरिहे, दियठ पर दीप नहि धरिहे। ओ की करथिन, सब दिनके जाथिन, ओहिपर नाग रहथिन, बासुकी नाग साँझ खन केना कऽ छत्तर काटि कऽ बैसल, मनुखक रूप नहि भेलनि, एना कऽ बैसल रहथिन, ओहिपर जाकऽ सब दिनके धऽ देथिन दीप। हुनकर कपार जरि जानि। सब दिनके रातिमे जहन सुवासिनी सुति रहथिन तऽ कहथिन देख लिअ ई मनुख हइ, हमरा कपार जरा दे, एकरा हम डसि लेबै। कहलखिन नहि डसियौ, अपना घरमे नहि डसियौ, अहाँके बड़का कलङ्क लागत, अहाँके संतानके कलङ्क लागत। संतान बना कऽ लेलियै, माय तऽ माय होइ छै, संतान बना कऽ लेलियै, केना डसि लेबै? तऽ एकरा विदाह करू। कहलकै एखन 2 दिन भेलै, 2-4 दिन आर रहऽ दियौ ने। फेर की करथिन, चूल्हि पाछूमे जे खोरना रहनि से लऽ कऽ धऽ, हुनकर सौँसे देह जे जहन देखै छी हमरा ढल ढल फोका भऽ गेल। ई हमर मनुखसँ हमरा दुश्मनी अइ, अहाँके बार बार समझबै छी जे एकरा पठा दियौ, ओकरा पठा दियौ। अहिना करिते करिते 1 सप्ताह बीत गेलै। कहलखिन आब 1 सप्ताह भऽ गेलनि तऽ सुवासिनी कहलखिन कि गे माय आब हमरा जाय दे। कहलखिन बौआ अहाँ कोना जायब? कहलखिन नहि हमरा जाय दे। कहलखिन कि बौआ तो घर पर जइहा नहि, तऽ तो जखन जा लग दीप मिझाबऽ लगिहा, सुतऽ लगिहा, तऽ फकरा मंत्र एकटा कहै छौ से मंत्र पढ़िया। दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसंतन भैया बरू, कोना मोना मामा बरू, बासकी राजा बाप बरू, बस काइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते। ई फकरा पढ़ि कऽ तो दीप मिझा कऽ 3 बेर पढ़िया, दीप मिझा कऽ सुति रहिया। कहलखिन ठीक छै माय। कहलखिन आब तैयार हेतनि, जते सोन रूप गहना गुड़िया कपड़ा लत्ता भार दोर सबटा हुनकर कैद कऽ देलखिन। 21 दिन रहि गेलखिन। 22म दिनमे हुनका भाय लऽ कऽ अयलनि, बहिनके दऽ गेलखिन, बहिनके दऽ गेलखिन। आ भऽ गेलनि माय जे हुनका कहने रहनि, माय बड्ड कनलनि बड्ड, जे बेटीके श्वास बुझि गेलहुँ, सुवासिनीके सिखा देलखिन बौआ अहाँ एना एना जाकऽ पढ़ब दीप दीफारा। माय माय होइ छै जे ओ नाग कहलखिन जाकऽ हम ओकरा डसि लेबै। फेर जहन राति बितलै ओ नाग हनहना कऽ एलखिन, बासुकी नाग, जा एकरा हम डसि लेबै कि डसि लेबै। गेलखिन जखन सुतऽ लगलखिन, माय सिखाइए देने रहनि, पढ़लखिन कि दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसंतन भैया बरू, खोना मोना मामा बरू, बासुकी राजा बा बरू, बस काइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते आस्तिक मुनि आस्तिक मुनि कहि कऽ 3 बेर पढ़ि कऽ दीप मिझा देलखिन। रातिमे जे सुतब तऽ ई जरूर पढ़ि कऽ सुतब जे साँप बिच्छू ककरोच तकरोचके चुट्टी पिपरी बिढ़नी ककरो ई डर नहि हैत। जहन 3 बेर पढ़ि कऽ आ मिझा देलखिन दीप आ गेलखिन सुतऽ, कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ हमरा खाली अपने हमरा जतेक खानदान कुल सबके बढ़ावाके नाम दैए, सबके आशीर्वाद दैए, हम एकरा केना डसि ले, नहि डसबै। चलि गेलखिन ओहि दिन। फेर गेलखिन कहलखिन बासुकी नागके बस काइन रानी जे डसलियनि रे हमरा तऽ ओ सबके बढ़ावा दैए, सबके आशीर्वाद दैए। बासकाइन तऽ कहने छथिन जे हम ओकरा कहने छियै, ओकरा सबके बढ़ावा दै छी, सबके नाम लै छी, हम केना कऽ ओकरा डसि ली, हम ओकरा नहि डसि सकै छी। कहलखिन अच्छा ठीक छै, फेर हम दोस्त आइ राति तऽ डसि लेबै कि डसि लेबै। फेर एलखिन तेसर रातिमे 11 बजे रातिमे फेर एलखिन, ई पढ़लखिन दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसंतन भैया बरू, खोना मोना मामा बरू, बासुकी राजा बा बरू, बस काइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते कहि कऽ आस्ति मुनि आस्ति मुनि कहलखिन। 3 बेर पढ़लखिन, फेर दीप मिझा देलखिन, सुति रहलखिन। फेर ओहि दिन नाग देवता चलि गेलखिन ओहिठामसँ लौट कऽ, कहलखिन बा एकरासँ हमरा नहि डसल पार लागत। फेर गेलखिन, फेर कहलखिन काल्हि तऽ डसि डसि लेबै कि डसि लेबै। फेर गेलखिन बसकाइन कहलखिन डसल ये, ये हमरा तू तो कथीसँ मंत्र पढ़ैया, हमरा जतेक कुल खानदान अइ सबके ओ मनबैया, आशीर्वाद दैया, सबके बढ़ंतरी मनबैया, केना डसियै? कहै छै अहाँके कहै छी नहि डसियौ तऽ कहै छी डसि ले, अच्छा आइ राति हम डसिए लेबै। फेर तेसर राति एलखिन, फेर ओ दीप दीफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसंतन भैया बरू, खोना मोना मामा बरू, बासुकी राजा बा बरू, बस काइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते कहि कऽ जहने तेसर बेर दीप मिझेलखिन, मिझा कऽ तेसर बेर पढ़ि कऽ आस्ति मुनि आस्ति मुनि कऽ देलखिन। नाग कहलखिन आब एकरा हमरा नहि डसल पार लागत, कथी ला ई हमर बेटी बनि गेल, आब एकरा हम नहि डसि सकै छी। की केलखिन, जाकऽ ओकरा साउसके डसि लेलखिन, हुनका दुआरिपर नांगर 3 बेर पटकलखिन, बासुकी नाग बासुकी नाग कहि कऽ 3 बेर नांगर पटकलखिन, एकदम सोने रूपे हुनकर घर दुआर एकदमसँ महल अटारी भऽ गेलनि, मारि सोना चाँदी सब भऽ गेलै। रातिमे भऽ गेलै, नाग चलि गेलखिन ओहिठमनसँ। नागिन पुछलखिन डसि लेलहुँ? नहि डसल भेल, आइ ओकरा हम एतेक दऽ एलियै जे ओकरा केओ दुःख नहि देतै। भोर भेल, देखलक सासु मरि गेल। लोकसब कहलखिन जा बूढ़ी मरि गेलखिन, बूढ़ी मरि गेलखिन, हिनका एते मारे सोना असर्फी सब भऽ गेलनि। कहलखिन कि हमर नैहरके लोक आयल छलऽ से देलक, हमर नैहरके लोक बड़ धनमान अइ, से हमरा नैहरके लोक दऽ कऽ गेला, से अपने से चिन्ता जुनि करू। बुढ़िया जे कर्म केने रहै से पेलक, आ जे सुवासिनी नीक कर्म केलक तऽ हिनका नीक भेटलनि। ताहि लऽ कऽ कखनो कर्म नीक करी, कखनो अधलाह कर्म नहि करी, अधलाह शब्द नहि ककरो कही, अधलाह गारि नहि ककरो पढ़ी। बड्ड दुःख छै अबैया तऽ अधलाह बात नहि कहियौ। की करबै, अधलाह बात कहबै तऽ कोनो लौट कऽ एतै? मोन तऽ लोकके जरबे करै छै, लेकिन की करतै, मोनके लोकके सम्हारऽ पड़ै छै। कखनो अधलाह बात नहि बाजू। 24 घंटामे कखनो अधलाह बात कि जे एक बेर सत्य बजाइए, सरस्वती जी पर बैसल रहै छथिन, एक बेर सत्य बजाइ छै। अधलाह बात कखनो नहि बाजी, कखन केकरा पड़ि जेतै से केओ नहि जनै छै। एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके ई कथा नीक लागत बाल बसन्तक 12 दिनक, तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ जरूर कहबै, बिसरबै नहि, जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।